आइ गए आँय, कि तोर भैंसी आइ काल्हि कते दूध दै हो गे? हमर भैंसी 3 लीटर। गे देखी न हम करे करे के भैंसी के कथी भे गेल, आइ काल्हि मुश्किल से 2 लीटर दे है। एते कम केला दे गाभी न? तो नहीं तो गे पता नहीं ककरो नजर लाग गेल बुझाय हमरा गे। देखाओ खाने देलिए भैंसियो के? अब उहे करे पड़ते हमरा बुझाई है। गई तो तोर भैंसी 3 लीटर दूध दे हा, हाँ। तो तू हमरा के नहीं आधा लीटर दे दै छी गे? कैला उठा लेबी? अब उठौना लिए पड़तो। तो फ्री में देबोगी? बड़ महग दूध बिकाई, केना दे दू फ्री में? हमर माय मारे देते घरे। हमर बौआ सब खाए तो हमर बौआ के लागे एकदम नहीं कर सकै छै गे। तोरा लागे हम कते कते घास काट देलियो कहि त आइ त बियाह से पहिनो कते घास काट दै छलियो आ बियाह के बादो कते घास काट दै छियो। से तऽ काटि दै छै, चोरा चोरा के होतो तऽ देबो की? हां से कहि न त गे बोली के लटपटाई हो गे तोहर कथि खा के आयल छी माउस? नहीं दूध खाइते खाइते मोटा जाइ छी की, ओहि दुआरे बोलियो कनी लटक पटक जाइ। आइ गे एहन में मोटाइल कहै छी त आरो लटबी त केहन होबी? छोड़ मोटाइ कतनो खाइ छी तऽ एहने रहबै। आइ गे घर वाला नहीं मोटाइ दे तोरा गे। घर वाला के बात छोड़ न, उ तऽ अपन काम में बिजी रही। आ तू कैला ते मोटाइ छै? तोर घर वाला कथी कथी से बनेन कथी उ खाइ लागी? गे हम हरियर चक्की के आटा खाइ छी न। अरे हम कथी पियर चक्की के आटा खाइ छी जे हमने मोटाइ? पियरे खाइ छी गे। कनी नीक से जल्दी जल्दी केना भरि जेतै। गई छौरी घस कटनी मिलबी तू कखनी। घस कटनी आ मिलबो क अरे कोरी फुटा रे कोरी नहीं फुट जेतो बड़ा खस पड़तो हाँ, मुँह में। लठवा कोरी धऽ बात देतो तो गे घस कटनी आ मिलबी कखनी? कै तोरा से कैला मिलबो रे? मुँह ने कान बीच में दुकान से लड़की पटवाबी। नहीं नहीं एकरा से कैला मिलबै? मिलबै कैला एकरा से? एकरा से हम अपन घर वाला से मिलबै। आते सुंदर छी त छड़ा से मिले जेबी त कथी कोनो भर बजर खसा दे मुंह में कोढ़ी। नहीं नहीं सुंदर छी त तोहरे लागे छियौ कि अपन घर वाला के लागे छियौ? बजर बजर खसा मुंह में बजर खसा खसा देबो कोढ़ी बा। त हम कोनो नहीं छी सुंदर देखी त रे बजर ये सुंदर ना आग लगा देबो। नहीं मोटी गे तेल धऽ मुंह अनुमान सुअर जका बुझाइ छी। ए आगे हमर बाहर बॉडी के फिरे देबो एकरा मार ना मार हमर बॉडी के देख देख के त कोई कोई के रे कथी कहियो नहीं आब? गे। ओ देह में घून लागल हाँ। बॉडी के देख देख कर घून ना। फुकबाउ हम फुकबाउ ना त सोचे तू उलट जेबे गे। एकरा त हम अकेले उठा के पटक देबे बुझले। बजर खसुआ कहाँ के? अकेला ओना गारि पड़ै छियै। गाय नहीं पड़ते तो आरती करियो। से त आरती उतर पूजा करू अगरबत्ती बारू। त हेबो त नहीं है त केना के देखा देबे अखिन ते? वाह है हसुआ काट देब गर्दन। ओहि लऽ के त घास कटाइ छै। खुरपी से से खोखार देबे फेन। घासो कटाया तोर गर्दनो कटत तोरा बजर वाला। अहाँ देखियौ ने केना बजे। केना बोल? ठीक है केना बोले। के बाजू? एकरा त हम अकेले पटक नहीं हाँ, तो ग्रुप ग्रुप में हो तो बहुते रख ले देख के कते झोंकली है। डरो लगे कनी लखवा से कनी साइड बजर खसवा से। देखी तू बेसी दांत नहीं देखो कोई देलियो। कथी भऽ गेलै कहीं देखाइ दूर देबै। से आइ, चला, बोल चला। करै छियौ। कथी कथी भेलो? कथी भेलो? ये जिसका भी सुनसान जगह में दुगो लड़की के हम सब घास काट हे हम कथू निकलियो? की अपने मने कहै छौ? भगवान मर जाए हम कथू निकलियो? बना ले तू है मर बजर। साला रे जिसका भी जिसका रे। नहीं भैया हमने जिसके लिए। त के जिसकल के? के जिसकल के? हमने जिसके लिए भैया। सब झूठे के कहै छौ? और जूते पर जते के हां हां झूठ बाजी छी का झूठ बोल देबो बजर। गर्दन ले भैया झूठ बजे झूठ बजे। अरे! हम सब झूठ बाजी छी। भैया झूठ बजे यो मत कियो झूठ बजे। रे मार ना का छिरे बदर खसो वाला रे कोर फुट्टा मार लिया मारियो मार। आइ के बाद इनकम करबी? नहीं भैया हम कर नहीं भैया हम निकल साला चोर रे मुहे लागै छै तू चक्का चक्का। नहीं भैया हम कहबू कथू निकल भैया हम तोरा के तोर कसम भैया। दीदी कह दीदी कह दीदी कहै छु दीदी कहै छु साचू दीदी कहै छु। ए, रे आइ के बाद तू केकरो जिसका भी? नहीं भैया हमने जिसके तोर कसम खाए कहै रे। साला हे आप जे देखबू ना तो साला जरा बांस के जे फाड़ी छै तेरा फाड़ देबू हम। हाँ जिसका भैया चिल्ले। हाँ हाँ नहीं चिल्ले बढ़िया टाइम पड़लो ना। हाँ, बहुत बहुत धन्यवाद तोरा है नहीं तो वो तो बर्बाद कर देती नहीं नहीं तो ना। ठीक टाइम पर हाँ। बचा लेलको। तो हमरा सर आदमी के तो हाँ एक बात कहू? हाँ कहू ना। साचो के चला जिसका ने उ छोरा? कना कि अहाँ सबके जिसका भी के मन छला? नहीं, खूब बड़ी काल से जिसको छले। हमरा सबके मुंह देख के बुझाइ कि हम सब ककरो जिसका। हाँ, त मुंह कान कथी पूरा देह देख के बुझाइयो। हम सब केना ककरो बियाह शादी भल त कथी जिसको? जिसका। हाँ, बियाह शादी त भ गेल है, आ बुझाइया नया नया बियाह भेल। हाँ, दुनू कोई के नया। एकर एकर 1 महीना, हमर 2 महीना। अब मालूम है? हाँ। ओकर 1 महीना, अहाँके 2 महीना, आ हमरा तो भेले नहीं है। आय। सुनू ना, आही गाँव में घर हबे ना? हाँ, साइड में। आ ई खेत ना हबे? हाँ। ई सब हमरे खेत है। कहलिए घास करे के मन होइत ना त घास छोड़ देबे, हमर बाबू है मटर खेसारी सब रोपने, सबे काट लेब। ओए, उ तो कम में समय दूरे से जिसका चलो, ई तो हाथ में के हमरा। देह में टच करिए तो गुंडा बड़ा ज्यादा ये लोग ही। आ सुनू ना, आय फैस। आय आय आय, कथी कहलिए? हमरा ई पूरा 3-4 गो गांव में जाने छै कि हम कते बड़का डॉन छियै। डॉन? हाँ। से फल। सुनू ना, डराउ नहीं। अहाँ के जेना जै खेत में घास लहरी खेसारी काटे के मन करी, काट के ल जाओ। हाँ, चल के चल। ए सुनू ना, चल वही ने। हमरा सब बोरा भर गेलै। हाँ, बोरा भर गेली ना, बोरा के ऊपरी में फेनु बांध लेब। हाँ। ओते नहीं चली हमरा से। चलती कि हम पुंगा देब, मोटरसाइकिल से पुंगा देब। नहीं नहीं, चल चल। ए सुन, चल कता? घरे। हम अलिया चौरी में। हाँ। अहाँ सबके सहयोग कर देलिया। बहुत बहुत धन्यवाद। आ, चल, चल, धन्यवाद। चल। आय। धन्यवाद से काम नहीं चली है। तो कथी से? हमरा चाही चुम्मा, चुम्मा चाहिए। नहीं नहीं, ऊ छाले कनका मन का लोफर आ तो जाने बेरी बेसी लोफर भ गेल। हाँ, वही दुआरे कहै छी। एहन बजर खसो के। हाय, जबान समार के एकुन बेरी चुम्मा दे दे तू सब, नहीं तो ठीक न होता। अभी चौरी में कोई न है। नहीं नहीं बाबूजी, प्रसादी है, चुम्मा से हम दे देबे। देखबे तू, चल कता चुम्मा देबी कि ना? हाथ पकड़ लेलकै। आय आय आय, आ बाबा, आय आय, हमरा मारबे। आय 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 आय। नमस्कार। जो अहाँ सबके ई वीडियो नीक लागल है तऽ तऽ लाइक आ शेयर और सब्सक्राइब जरूर करब। हाँ, करबे। कमेंट सेहो करब आ लाल बटन के दबावेला नहीं नहीं भूलब। जी, धन्यवाद। धन्यवाद।